जय मिथिला, हम छी ललित नारायण जी और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। कोरोना लगातार जे छै से तेजीसँ बढ़ि रहल छै और एहि कोरोना के बढ़बाक बीच में जे छै से सोम दिनसँ अहाँके 15 से 18 साल के जे किशोर सब छथि तिनका सबके प्रथम डोज जे कोरोना रोधी टीका छै तकर लगेबाक प्रक्रिया शुरू भऽ गेल छै। अगिला सोम दिनसँ जे छै जे 60 सालसँ अधिकके उम्रके छथि या जे गम्भीर बीमारीसँ जूझि रहल जे लोकसब छथि तिनका सबके लेल बूस्टर डोज जे छै सेहो शुरू कयल जा रहल छै या प्रधानमंत्रीके घोषणाके बाद जे छै से ओकरा शुरू कयल जेतै। किछु किछु एहन देश छै, चाहे ओ हम फ्रांसके बात करी या फिर इसराइलके बात करी, तऽ ओसब जे छै से चारिम डोज तक मतलब जा रहल छै, जकरा बूस्टर डोज जे छै से कहि सकै छियै। तऽ एहि तमाम विषय पर जे छै से बातचीत करबाक लेल लेकिन हमरा संगे डॉक्टर इरफान छथि जे एहिठुनका ई मेडी वर्ल्ड हॉस्पिटल छै दरभंगामे दिल्ली मोड़ पर, ताहिके कंसल्टेंट मेडिसिन छथि और हिनकासँ जे छै एहि विषय पर हमरा सब बातचीत करब। बहुत बहुत स्वागत डॉक्टर इरफान मिथिला मिरर। नमस्कार। नमस्कार। 15 साल से 18 साल के जे किशोर सब छथि तिनका सभक लेल जे टीकाकरण अभियान चलि रहल छै जे शुरू भेलैए, खास कऽ भारत बायोटेक द्वारा जे निर्मित कोवैक्सीन छै तकरा ई स्वीकृति देल गेलैए जे भारतमे जे किशोर सब छथि तिनका प्रथम डोज पहिले जे छै से हुनका सबके कोवैक्सीन लगायल जेतनि। कारण एहि दुआरे जे एहिठाम दू तरहक वैक्सीन चलि रहल छै, जे कोविशील्ड और कोवैक्सीन छै, लेकिन जे किशोर सब छथि तिनका सबके कोवैक्सीन लगेबाक जे छै से शुरुआत भेलैए। हालाँकि कोविशील्ड जे छै से जे 18 से ऊपर के छथि तिनका सबके लागिए रहल छनि। तऽ एकरा कोन तरहे जे छै से देख रहल छी अपने? देखियौ, वैक्सीन जे छलै अभी कोई उपाय नहीं छलै। कोविशील्ड कोरोना के दवाई तो है नहीं, तो अभी बस हमारे पास ऑप्शन में सिर्फ जो है वैक्सीन ही है। बहुत सारी दवाएं हैं जो मगर वो कारगर सिद्ध नहीं हुई है अभी तक, ठीक है। तो हमारे पास इम्यूनिटी ही एक ऐसा रास्ता है जो हमें इस बीमारी से बचा सकती है। तो उसके लिए अपने भारत का भारत द्वारा निर्मित जो हमारा अपना वैक्सीन है कोवैक्सीन, उसको जो है उपयोग में लाया जा सकता है। तो इसीलिए जो है प्रधानमंत्री के द्वारा इसका शुरुआत की गई है और ये बहुत ज़्यादा कारगर सिद्ध हो सकता है। डॉक्टर साहब, जेना अपने सब शुरुएमे हम इंट्रोमे कहने रही फ्रांस होइ या फिर इसराइल छै, ई सब चारिम डोज दिस जा रहल छै, तऽ एकरा सबके जे छै से कोन हिसाबसँ देख रहल छै कि अपनो सब ओहिठाम आब तेसर जे बूस्टर डोज छै तकर शुरुआत जे छै से ठीक छै सेलेक्टिवे लोक पर कयल जा रहल छै, लेकिन शुरुआत भऽ चुकल छै। अगिला सोम दिनसँ जे छै ई ड्राइव शुरू भऽ जेतै। तऽ प्रधानमंत्रीके एहि डेगके कोना अपने देख रहल छै, एहि कदमके कोन कोन हिसाबसँ अपने देख रहल छै? ये बहुत ही सराहनीय कदम है प्रधानमंत्री जी का, जो पहले भी जो उन्होंने मुफ्त में वैक्सीन लगवाया था और फिर ये जो 15 साल से जो अधिक उम्र के लोग हैं उनमें जो इन्होंने शुरू किया है, ये बहुत ही सराहनीय कदम है। अच्छा, खास कऽ जे ई तेसर जे लहर छै, तेसर जे चरण शुरू भऽ गेलैए, ओहिमे जे छै से पछिला बेरका जे अनुभव अहाँ सबके छल, चूँकि लगातार जे छै से रामशिला हॉस्पिटल डेडिकेटेड छलै मधुबनीमे आ ताहिमे अपने जे छै से ओहिठाम जाइत छलहुँ हेँ कंसल्टेंटके रूपमे, तऽ ओ अनुभवसँ कतेक किछु जे छै से अहाँ सबके सिखबाक भेटलै? देखियौ, अगर वैक्सीन के बात कीजिएगा आप तो मैं फुल्ली वैक्सीनेटेड हो गया था अप्रैल में और मेरे ख्याल से 12 अप्रैल को जो है पहला केस जो है रामशिला अस्पताल में आए थे और फिर मैं उसको एडमिट किया था। और ये लहर जो मेरे वो रामशिला अस्पताल में 8 जून तक चली थी और मैं बेझिझक काम किया हूँ और करीब तकरीबन 18-18 घंटे मैं कोरोना मरीजों के बीच में रहा और मुझे सर्दी जुकाम तक भी नहीं हुआ। तो ये बहुत अच्छी चीज़ है। वैक्सीन जो मेन जो हमें बचाएगा कोरोना से वो हमारी इम्यूनिटी ही है। अच्छा डॉक्टर इरफान, एकटा बात जे छै से हम कहि रहल छी, चूँकि प्रथम डोज जे हमहूँ सब लेने रही तऽ एकटा अहीं सबके मुस्लिम बहुल इलाकामे जाकऽ ओहिठाम चूँकि एहन तरहक भ्रांति ओहि टाइममे रहै जे ई जे प्रजनन छै तकरा रोकैवला, एहन तरहक हमरा सबके सुनैयोके भेटल ओहिठुनका जे महिला सब छथि। एखनो खास कऽ मधुबनी सन जे जगह छै, मधुबनी या दरभंगा सन जे जिला छै, जे बहुत बहुत नमहर डेंसिटीवला जे छै जिला छै पॉपुलेशनके दृष्टिसँ, लेकिन एखनो जे छै से खास कऽ जे मतलब अशिक्षित जे वर्ग छै, ओहिमे हम एकरा हिन्दू मुसलमान में नहीं बाँटि रहल छियै, लेकिन जे अशिक्षित वर्ग छै ताहिमे बहुतायत रूपेँ जे छै से एखनो बहुत लोक एहन छथि जे पहिलो डोज जे छै से वैक्सीनेटेड नहीं भेलथि हँ, तऽ तिनका सबके की जे छै आह्वान डॉक्टर इरफान करथिन? मैं इसके लिए मैं अपना एग्जाम्पल दूंगा, ठीक है ना। मेरा पहली जो फर्स्ट डोज है वो मेरी जनवरी में लगी थी, ठीक है, और अभी अभी जस्ट मेरी बेटी हुई है, तो जो मेरी वाइफ की प्रेगनेंसी है वो मेरे वैक्सीनेशन के बाद की है, ठीक है, तो ये how is it possible? ये पॉसिबल नहीं है, ये झूठ मूठ की अफवाह है। इस पे ध्यान देने की ज़रूरत नहीं है हम लोग को। हमें अपनी इम्यूनिटी को बूस्ट करना, उसके लिए वैक्सीन ही हमारा रास्ता है। और दूसरा सोशल डिस्टेंसिंग और सैनिटाइजर, जो हमें इस बीमारी से बचा सकता है, और दूसरा कोई रास्ता नहीं। अपना ओहिठाम जे छै से जे सरकारी प्रोटोकॉल छै जे मास्क लगाओ, हाथ धो, कोनो जरूरी नहि छै जे अगर अहाँ लग सैनिटाइजर नहि अइ तऽ अहाँ साबुनसँ सेहो कमसँ कम हाथ धो सकैत छी। लेकिन अपना ओहिठाम एहन तरहक चीज देखल गेलैए जे लोक जे छै से मास्क लगेनाइ मतलब बुझै छै जे अगर अहाँ मास्क लगा कऽ घुमि रहल छी तऽ लोक ओकरे कोरोना बुझि लै छै। तऽ एहन तरहक जे प्रवृत्ति छै तकरा विषयमे की कहऽ चाहबै? नहीं नहीं, ये बहुत ही गलत धारणा है लोगों को कि जो मास्क लगाने वाले को कोविड समझ रहे हैं कि ये कोविड के पेशेंट होंगे। ये बिल्कुल गलत है। और मेरे ख्याल से आप सिर्फ कोविड से नहीं बल्कि आप टीबी जैसी बीमारी से भी बच सकते हैं, ठीक है ना? हाँ, टीबी हवा में है तो उससे भी बच सकते हैं, तो ये बहुत ज़रूरी है, ठीक है ना? तो कोविड से भी बचाएगा और साथ में आपको दूसरी बीमारियों से भी बचाएगा, डस्टिंग से जो एलर्जी है उससे भी आपको बचाएगा। तो ये सारी चीज़ें खास कर जे युवा सब जे किशोर सब छथि, एहिठाम जब प्रौढ़ जे वयस्क छथि सएह सब अगर वैक्सीन नहि लऽ रहल छथि तऽ ताहि परिस्थितिमे जे युवा सब जे किशोर सबके लेल जे वैक्सीनेशन शुरू भेलैए, जे कोवैक्सीन छै तकर ड्यूरेशनो सेहो 28 दिनमे डबल डोज लागि जाइ छै। तऽ हमरा लगैए जे चूँकि 28 दिनमे डबल डोज लगैत हेतै तैँ एकरा चूँकि जल्दी जल्दी जे छै से स्वीकृति देल गेलैए जे बेसीसँ बेसी लोकके वैक्सीनेटेड कयल जाय। तऽ ओहि युवा सबके जे छै से मेडिकल टर्म्समे अहाँ की कहऽ चाहबनि जे अगर किनको मोनमे डर होइत हेतनि जे वैक्सीन लगेलासँ कोनो ओकर हार्म नहीं होई, कोनो रिएक्शन नहीं होई, तो तिनका सबके की कहऽ चाहबै? देखिए, अभी तक जो है इस वैक्सीन का ये है, मतलब जो ट्रायल चला है वो एक अर्ली फर्स्ट ट्राइमेस्टर जो है उसको छोड़ के सेकेंड ट्राइमेस्टर के बाद कोई भी इस वैक्सीन को ले सकता है। एक तो ये हो गया, ठीक है ना? फर्स्ट ट्राइमेस्टर वाले के लिए अभी कोई डेटा नहीं आया है। और दूसरा डेटा है कि अगर किसी इस वैक्सीन से जिसको एलर्जी है या एनाफाइलेटिक रिएक्शन होता है, बस दो ही तरह के लोग इसको नहीं ले सकते, बाकी सारे लोग ले सकते हैं। जे एलर्जी के बात अपने केलहुँ, एलर्जी में कौन कौन तरह के चीज़ अबै छै से? कोई अगर वैक्सीन लगाता है उसको चक्कर आता है, उसको बीपी गिर जाती है, तो इस तरह के जो एक पहला वैक्सीन से हो गया तो फिर उसको लिए फिर ये दूसरी वैक्सीन नहीं है, अदरवाइज सब ले सकते हैं। ठीक, कोनो तरह के रिएक्शन नहीं, कोई कोई दिक्कत नहीं है, सारे ले सकते हैं। तो कुल मिलाकर जे छै से वएह बात छै जे वैक्सीन एकमात्र चीज छै जकरासँ जे छै से अहाँ अपना आपके बचा सकै छी, कारण इम्यूनिटी जखने बूस्ट हेतै तखने जे छै से ई जे वायरस छै तकरासँ अहाँ लड़ि सकै छी। डॉक्टर इरफान, हमरा समय देबाक लेल, मिथिला मिररसँ बात करबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। तो ई छला है डॉक्टर इरफान, जे कि दरभंगा के मेडी वर्ल्ड के जैठुनका कंसल्टेंट मेडिसिन डिपार्टमेंट के जे छै से प्रमुख छथि और लगातार जे छै से पछिलो कोविडमे चढ़ि बढ़ि कऽ जे छै डॉक्टर जतेक छलथि है ताहिमे एकटा अपन उपस्थिति दर्ज करेलथि और पेशेंटके बीचमे जे जायवला जे कोविड अस्पतालमे जे डॉक्टर सब छै ताहिमे अपन नाम दर्ज करेने छलाह है और कहलथि जे हम अप्रैलमे फुल्ली वैक्सीनेटेड भऽ गेल रही और ताहिके बाद 18-18 घंटा जे छै से हम कोविड सेंटरमे जाकऽ जे छै से ओहिठाम मरीजके बीचमे छलहुँ हेँ और हुनका सभक इलाज केलियनि और आह्वान सेहो केलनि हेँ खास कऽ जे छै से समुदाय विशेषके जे समुदायसँ ई अपने अबैत छथि या जे जे जिनका किनको जे छै से ई लगैत हेतनि जे वैक्सीनेशनके बाद जे छै से कोनो जनन प्रजनन इत्यादि इत्यादिमे एहन तरहक कोनो दिक्कत हेतै तऽ ई अपने कहलथि हेँ जे वैक्सीनके बाद जे छै से हमर बच्चाके जन्म भेलैए। तऽ सब तरहक भ्रान्तिके जे छै से डॉक्टर इरफान एखन तोड़लथि हेँ। तऽ कुल मिलाकऽ हमहूँ सब जे छै सब गोटासँ आह्वान करै छी जे अपने सब जँ 15 से 18 सालके किशोर होइ तऽ या फेर ओहिसँ अधिक उम्रके जँ होइ, जँ वैक्सीन नहि लेने होइ या एक डोज लेने होइ तऽ दोसर डोज नहि लेने होइ तऽ से लऽ लिअ। अगर जँ किशोर छी तऽ प्रथम डोज जे छै से जाकऽ लिअ। और ई जे कम्युनिटी ट्रांसमिशन जे भऽ रहल छै, जे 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 एकटा पसार भऽ रहल छै कोरोनाके, तकरासँ जे छै से कमसँ कम अपना आपके बचाउ, सुरक्षित रहू। आजुक अंकमे एतबे और फेर हमरा सब जे छै से डॉक्टर साहब सब संग बैसैत रहब और अहाँ सभक जे कोनो समस्या हेतै ताहिपर हमरा सब जे छै से बातचीत कऽ कऽ आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।